राजनीतिक परिवर्तन भेलैए, ओहि परिवर्तनके सफलतामे अहम भूमिकाके रूपमे रहल पत्रकार और पत्रकार जगत जे छै से कखनो भी बिसरल नहि जा सकै छै। और जखन भी ई स्मरणीय योग ही छै, बिना पत्रकार और पत्रिका के बल पर आइ तक के नेपाल के कोनो परिवर्तन संभव नहीं भेलै। स्वाभाविक रूप में अखुनका अवस्था में राजनीतिक जे खास करके विभिन्न पूर्ववक्ता साथी सब जे रखलखिन जे सत्ता प्राप्ति के बाद पत्रकार और राजनीतिक दल या नेता के बीच में जे समन्वयकारी भूमिका होना चाहिए, कतौ न कतौ समन्वयकारी भूमिका में कमी जे महसूस कयल गेल छै, ई बात हमहूँ सब महसूस कर रहल छी। खास करके आंदोलन के समय में सबसे नजदीक अगर रहै छै और नेतो सबके अपेक्षा रहै छै, राजनीतिक दल के भी अपेक्षा रहै छै कि पत्रकार सब हमर पक्ष में लिख दो, हमर आंदोलन के पक्ष में लिख दो, हम सब जे कार्यक्रम करै छी ओहि पक्ष में लिख दो, ई अपेक्षा रहै छै। हरेक आंदोलन में पत्रकार साथी सबके जे सहयोग छै ई कहियो बिसरे वाला बात नहि छै। लेकिन आइ स्वाभाविक रूप में अपने सबके जे आशा छै जे एहि सरकार प्रति, जे आइ तीन तरह के सरकार छै, संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, अपने सबके अपेक्षा अनुकूल हमसब ओहि पर खड़ा नहि उतरि सकि रहल छी। ई सब हमसब आत्मअवलोकित छी। आबै वाला समय में खास करके आप एहि प्रदेश में अहाँके संचार एन आबि चुकलैए। संचार एन अयला के बाद आब एहिठाम के मुसफल के पत्रकार सबके, पत्रकारिता के जगत के केना छै से अहाँके संरक्षण संवर्धन करल जाय, ओहिके लेल सरकार द्वारा जे संचार एन एलैए, एहि एन अंतर्गत आब जे अहाँके प्राधिकरण गठन हेतै या काउंसिल सब गठन भऽ रहल छै बहुत जल्दी। कुछ प्राधिकरण से कुछ विलम्ब भेलैए, लेकिन बहुत जल्दी से अहाँके संचार एन माध्यम से जे अपना सबके प्रेस काउंसिल लगायत के प्राधिकरण के गठन भऽ रहल छै, एहि माध्यम से अपन सबके प्रदेश में पत्रकार और पत्रकारिता जगत में जे अपना सबके उल्लेखनीय जे किस्म के जे सहयोग के अपने सबके अपेक्षा रखने छियै, ई प्रदेश सरकार द्वारा ई हमसब प्रयास करबै कि एहि प्रदेश में रहल संपूर्ण पत्रकारिता और पत्रकार जगत के श्रमजीवी पत्रकार लगायत के छै से सहयोग और जैसे अहाँके समर्थन के लिए प्रदेश सरकार तत्पर रहते। और खास करके प्रेस स्वतंत्रता के सवाल में प्रदेश सरकार प्रेस स्वतंत्रता के पक्ष में वकालत में हम सब अहाँ सबके पक्ष में हरेक हर दम छी। अपना सबके प्रेस स्वतंत्रता के पक्ष में प्रदेश सरकार अपने सबके पक्ष में छै। ताहि दुआरे खास करके अखुनका जे महसूस करे वाला बात छै कि अखन साथी सब भी बात उठेलखिन कि पत्रकारिता जगत और पत्रकार खास करके जब सरकार और प्रतिपक्ष के बात आबै छै तो प्रतिपक्ष के भूमिका में भी प्रतिपक्ष के सृजनात्मक जे अहाँके काम सब होइ छै ओकरा छै से प्रशंसा भी कयल पड़ली। समाज जतऽ सरकार के नजर नहि पुगै छै, पत्रकार साथी सबसँ आग्रह करल जाइ छै कि अहाँ सब ओहि चीजके अगर उजागर करै छियै तऽ स्वाभाविक रूपमे सरकारके भी नजर ओहिपर पुगै छै और यथोचित सरकार द्वारा छै से ओकर अहाँके समाधानके प्रयास कयल जाइ छै। ताहि दुआरे ई पक्ष और विपक्षके बात नहि होइ छै। पत्रकार जगत जे छै से अहाँके समाजके परिवर्तनमे हरेक अगुआ के रूप में अपने सब रहल जाय पत्रकार साथी सब छै। ताहि दुआरे कोनो भी समाचार छै से हमसब सबक कार्यकालमा नेपाल पत्रकार महासंघ सत्तरी प्रति सदैव एकटा अभिभावकत्व भूमिका सँगै सँगै समन्वयत्मक प्रभाव कयल जा रहल छै। नेपाल पत्रकार महासंघ शाखा सप्तरी राजविराज दशौं साधारण सभा तिलाठी कोइलारी गाउँपालिका प्रोत्साहन तथा सान्निध्यता प्राप्त गरी वर्तमान कार्य समिति गौरवान्वित भएको छौँ रहनेछ भन्ने अपेक्षा सहित नेपाल पत्रकार महासंघ केन्द्रीय समिति काठमाडौँलाई सगौरव यो सम्मान पत्र प्रदान। प्रदेश 2 सरकार जनकपुर धाम अध्यक्ष जितेन्द्र खड्का नेपाल पत्रकार महासंघ शाखा सप्तरी हम ई सम्मान ग्रहण करबाक लेल नेपाल पत्रकार महासंघ के केन्द्रीय सदस्य श्री अवधेश झाजी से आग्रह करैत छियनि। तेना प्रमुख शाखा सप्तरीको विकास प्रवर्धन प्रोत्साहन तथा सान्निध्य विगतमा पुर्याउनु भएको योगदानको लागि हम